तऽ हम मांग करै छी तमाम संस्था जे स्थानीय जे विधायक छथि हरिभूषण ठाकुर बचौल जी, हुनकर टिकट के काटल जाय, दोसर आदमी के अहाँ उम्मीदवारी दियौ। राज होता है वोट से। मिथिला राज्य बनाने वाले मुस्लिम राज्य बनाना चाहते हैं, सीधा बात है, मेरा आरोप है। स्वास्थ्य केंद्र है उसमें कुत्ता काटने की दवा क्यों नहीं है, सांप डसने की दवा क्यों नहीं है, आपके विधानसभा क्षेत्र में एक डिग्री कॉलेज क्यों नहीं है? काहे वो हिंदुस्तान और पाकिस्तान का मुद्दा यहाँ बिहार में लगाते हैं, मिथिला में लगाते हैं? वोट से होता है राज की, राज हो जाता है बोली से, हैं? कोनोटा विरोध नहीं है राजनीतिक दल से। हम भारतीय जनता पार्टी के शीर्ष नेतृत्व से पूछा चाहै छी कि अहाँके जे विधायक कहला है जे मिथिला राज्य के खिलाफ में मुस्लिम राज्य के स्थापित करे के खरियन, कि भारतीय जनता पार्टी एहिसँ सहमत है? यदि सहमत है तो भारतीय जनता पार्टी के खिलाफ सेहो ई संस्था सब आगा बढ़ि कऽ ओकरा खिलाफ में कदम बढ़े। स्थल बाबा विद्यापति बिस्फी डी के विधायक, भारतीय जनता पार्टी के विधायक श्री हरिभूषण ठाकुर बचौल जी के द्वारा मिथिला राज्य पर अनर्गल टिप्पणी बेहद निंदनीय। जे मिथिला आदिकालसँ देश छलै, ताहि पर मे कुठाराघात करैत और एकरा मिथिला राज्यके हिन्दू मुसलमानमे बाँटऽके एकटा कुत्सित प्रयास ओ केलनि, ताहिके खिलाफ मैथिल समाज रहिका मिथिला स्टूडेंट यूनियन संयुक्त रूपसँ आइ महापंचायतके आयोजन केने। चूँकि मिथिला हमर जे मातृभाषा अइ, जे जानकीके भाषा छनि, जे बाबा विद्यापतिके भाषा छनि, लोरिक सलहेशक भाषा छनि, दीनाभद्रीक भाषा छनि, अयाची मण्डन मिश्रक भाषा छनि, ताहि भाषाके आर ओहि जगहके अपमान करयके जे विधायकके द्वारा कयल गेलै, ताहिके खिलाफ ई जनजागरण आओर महापञ्चायतके आयोजन भेलै। हमरा सबके कोनो राजनीतिक पार्टीसँ कोनोटा विरोध नहि अइ। मिथिला कहियो देश रहै। बाबू जानकी नंदन सिंह जी देशके आज़ादीके बाद कांग्रेसके अधिवेशन, कलकत्ता अधिवेशनमे मिथिला राज्यके मांग उठेने रहथिन। ताहि दिनसँ लऽ कऽ आइ धरि मिथिला राज्यके लऽ कऽ लगातार संघर्षरत रहिका, मधुबनी, पटना, दिल्ली अनवरत होइत रहल है। मैथिल समाज रहिका मिथिला राज्यके आंदोलनमे अपन शहादत तक देने। ओहि आंदोलनके जाहि रूपसँ अपमानित करऽके काज क्षेत्रीय विधायक हरिभूषण ठाकुर बचौलके द्वारा कयल गेलै, लोरिकके भाषाके अपमान करऽके काज कयल गेलै, राजा सलहेशक जन्मस्थलीके अपमान करऽके प्रयास कयल गेलै, जनकक जन्मस्थलीके अपमान करऽके प्रयास कयल गेलै, जानकी जीके जन्मस्थलीके अपमान करऽके बात केलक है, ताहिके खिलाफ ई महापंचायत अइ। ताबे तक ई कार्यक्रम चलैत रहतै जाबे तक विधायक गलती नहीं मानता और समाजसँ, मिथिलावासीसँ कान पकड़ि कऽ उठा बैसी कऽ कऽ क्षमा याचना नहि करता, ताबे तक ई कार्यक्रम चलैत रहतै। आइ रहिकामे शुभारम्भ भेलैए, एकर बाद बाबा विद्यापतिके डी बिस्फी पर मे जाकऽ सेहो ई कार्यक्रम हेतै और तकर बाद क्षेत्रके विभिन्न जगह पर मे कार्यक्रम आयोजित हेतै। आइ एहि कार्यक्रमके सफलताके लेल बीचमे हमर सभक गौरव जे एहिबेर मिथिला और मैथिलीके अलग जगेनिहार साहित्य अकादमीसँ एहिबेर पुरस्कृत भेल है आदरणीय मलंगिया सर हमरा सबके बीचमे उपस्थित छथि। हमरा सबके बीचमे मैथिली सेनानी आदरणीय ज्योति रमन झा बाबा छथि, हमरा सबके बीचमे आदरणीय ऋषिदेव सिंह जी छथि आ सबसँ मिथिलाके गौरव, हमर सभक गौरव जे मातृभाषा मैथिलीके लोक प्रसिद्ध लोक गायक भाई कुंज बिहारी मिश्र जी सेहो एहि आन्दोलनके समर्थन देबऽके लेल हमरा सबके बीचमे अयला है। आइ हुनको स्वागत हेतनि कुंज बिहारी, पंडित कुंज बिहारी मिश्र जी। आब एहि एकटा दोसर स्वरूपमे हमरा सभक कथा भागवत कथावाचकके रूपमे महाराजके उपाधि प्राप्त केला है और हमरा सब लए आइ गौरवके दिन छै जे एहि कार्यक्रममे शिरकत कला है। हम पुनः एक बात के अपमान करऽवला के, मैथिलीके अपमान करऽवला के अहाँ यदि उम्मीदवारी देबै तऽ समस्त जे मिथिलाके जे संस्था छै, मिथिला मैथिली के निहार संस्था छै, ओ आंदोलनरत हैत। हम पुनः बाबा विद्यापति के स्थली से विधायक चुन के आते हैं और वो लगातार मिथिला मैथिलों का अपमान करते हैं। वो जाति धर्म का मुद्दा तो उठाते ही हैं, लेकिन उनसे यह कोई पूछने वाला नहीं है कि श्रीमान आपके प्रखंड क्षेत्र में, आपके विधानसभा क्षेत्र में जो हमारा क्षेत्र संसाधन से भरपूर क्षेत्र है, संसाधन पर बात करें, बच्चों को डिग्री कॉलेज की बात करें। हिंदू मुसलमान करके वो ज़्यादा दिन अपनी राजनीति नहीं चमका सकते हैं। यह महापंचायत उनके खिलाफ यह शुरुआत है और शंखनाद हो गया है कि आने वाले समय में उनको इस बात का जवाब देना पड़ेगा, माफ़ी मांगना पड़ेगा, नहीं तो 8 करोड़ जनता के सवाल का तैयारी वो करे।